तू ते बरेला चर में बाला ऊपर उम्र में भगवान के भक्ति उच्चारण कैलो और अपने के भक्ति सुन ले बरेला चर में अपने के सन्मुख दर्शन दिलिये। से न हे भक्तराज बजरंगी। हाँ हाँ बाबा। और बाबू ज्योति के कहलिए हे बाबू ज्योति, हाँ अपने के भगवान पासमान कुल में जन्म दिल कई और नित दिन अपने संगी बेगरिया के संग में सुगर चर लिये। जो अपने भगवान के भक्ति के उच्चारण कलिए ते अपने के शरीर न पाग चाहिए। हे भक्तराज जय हो जय हो। भगवान लीलाधारी आ हे यो बालापन उम्र रही बाबू ज्योति के आ कल के हे बाबू ज्योति अपने जो धर्मराज के भक्ति उच्चारण करबे दुनिया संसार में ते अपने के और हाँ। 12 मिनट के लिए अपने के कया बदल करबे अच्छा और निर्मल कया बना अरे काली काल कलयुग में अपने धर्म के उच्चारण करबई करबई हो। हे भद्राज बजरंगी। आ और बाबू ज्योति के कहलिए हे बाबू ज्योति आ अपने पीपुर नगरी में धर्म के गहबर निरापन करी हो। पीपुर नगरी में चली भेल हो या पानो दू दुआ रहो जी। ये घड़ियई पालक में ये बाबू साहब आपनो ये दू वरिया ये जुमालो झूम गेली विप्र बाबा के नजदीक जी। झूमिए में गेली न बाबू सा आए विप्र बाबा निकाट हो झूमालो झूमि गेली हो विप्र हो बाबा निकाट हो। विप्र बाबा ए हो ए, आहो चलिए जे भेलिए न बाबू साहब। आए चलिए जे भेलिए बाबू भैया। जाओ जाओ। अच्छा लाला नया पान ये दुआ आ अब ने ये आइए चलिए जे भेलिए ये बाबू साहब। आहो जुमिए जे आए जिया ये लिए हो बाबू भैया। आगे आगे आजू मालून रांगा ने यही माँ अब ये आहो जुमिए जे गेलिए बाबू साहब। झुमिए जे